बेसिया के देख के लट्टू भऽ गेला। पराशर जी तऽ बेसिया के संगे नहि रमन केलखिन, लेकिन अजामिल बेसिया के संग रहऽ लगलै तऽ अपन धर्म पत्नी के त्याग कऽ के, और कालांतर पुनः पराशरे जी के दया लगलनि जे हम क्या श्राप दऽ देलियनि ओहि महात्मा के। तऽ पराशर जी 10-15 टा महात्मा के लऽ कऽ अजामिल के गाम पर में आबि कऽ कीर्तन कऽ के ओकर जे पाप ताप रहे तकरा नष्ट केलथि, आ हुनकर बेटा के नाम नारायण राखि देलखिन, अजामिल के बेटा पराशरे जी रखलखिन नाम। और एकटा नारायण के नाम अजामिल के कहल गेल करोड़ों पाप के नष्ट कऽ देलकै महाराज। पद्म पुराण में कहै छथिन, कृष्णेति मंगलम नाम यस्य वाची प्रवर्तते। भगवान श्री कृष्ण के नाम में ओ सामर्थ्य छनि जे करोड़ों करोड़ों जन्म के पाप के सामर्थ्य नहीं छै। एक नाम, एक बेर, एक बेर राम कृष्ण कहि दियो पाप ताप समाप्त। कभी तहन तऽ दोसर बेर लिख काजे नहीं छै। 10 टका भेट जाइए तऽ 100 रुपया के इच्छा है कि नहीं है? 100 रुपया वाला कोनो वस्तु किनै छियै तऽ 1 लाख वाला वस्तु किनै के मोन होइए कि नहीं? सेहनता। आइ रुपया नहीं रहे, 10,000 के गहना लेलहुँ, जहिया हैत तहिया 1 लाख के गहना लेब। होइ छै ने सेहनता कि नहि होइ छै? से कहू। 20 टके वाला चाउर सेहो खाइ छी, 40 टके वाला सेहो खाइ छी, आ जहिया भगवान पाइ दऽ दै छै तऽ 100 रुपये वाला किलो सेहो खा लै छी कहियो काल। सेहनता तऽ होइ छै। जखन एहिके प्रति संतोष नहि है तऽ भगवान के नाम में संतोष किया है? भगवान के नाम में तो खूब लोभ राखू, खूब लोभ, सतत भगवान का नाम ले, खूब नाम ले, खूब नाम। राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा शोर मचाऊं गली गली। लेकिन एकटा बड़ा एतऽ संकेत दऽ रहल छथिन अजामिल प्रसंग में सुखदेव भगवान, जे भगवानक नाम लेलासँ पाप नष्ट जरूर भऽ जाइ छै, लेकिन एकर अर्थ नहि जे भगवानक नामो लै छी आ पापो कऽ रहल छी। भगवान के नाम के पकड़ि लेलहुँ तऽ आब ओहि दिनसँ अहाँ लाइन खींच दियौ जे आब पाप नहि करब, तखन नष्ट करता। नहीं तऽ आइए कहलियै ने बिजनेसमैन वाला के, भगवान हमरा एना कऽ देता तऽ हमहूँ कऽ देबै, तऽ तखन तऽ सौदाबाजी भऽ गेलै ने। जे भगवानक नाम से सबटा पाप नष्ट भऽ जाइ छै, भरि साल पाप करब, एक दिन गंगा में जाकऽ स्नान कऽ लेब, भरि साल कुकर्म करब, कहियो कीर्तन कऽ लेब, तऽ तखन नहि। यदि अहाँ पाप के छोड़ि कऽ भगवान के भजन करबै, ईर्ष्या द्वेष के छोड़ि कऽ जखन अहाँ नाम जप करबै, तखन ओकर रिजल्ट अहाँके प्रत्यक्ष भेटत। नहीं तऽ अहाँ देखबै खूब जप व्यक्ति करै छथिन लेकिन रिजल्ट नहि भेटै छनि। मोन नहि बदलै छै लोकके, स्वभाव नहि बदलै छै लोकके, निंदा कुचेष्टा ईर्ष्या द्वेष रहिते छै। होइ छै कि नहि? वैष्णव भेलाके बादो देखबै स्वभाव नहि बदलै छै लोकके, खान पान जतऽ जे मोन भेल से खा लेलहुँ। कारण की छै जे अखन तक अहाँ नियम नहि बदललियै। अजामिल जी के प्रसंग में पहले नियम कहलखिन सुखदेव भगवान, तपसा ब्रह्मचर्येण शमेन च दमेन च त्यागेन सत्य शौचाभ्याम यमेन नियमेन च। पहले त्याग करिए, उसके बाद भजन करिए। भजन कर रहल छी, सब चीज कऽ रहल छी तऽ केना हेतै? पटना में भागवत कथा में हम सब रही, और तकरीबन 100 आदमी एलखिन मंत्र लेलक, और जाके हुनका नियम कानून कहि देलियनि जे प्याज नहीं खेबाक छै, लहसुन नहीं खेबाक छै, तऽ एकोटा नहीं देखाइ पड़लै, भागि गेलै सबटा। आइ काल्हि देखबै धरेले मंत्र भेटै छै अहाँके, बड़का बड़का बाबा सब छथिन, हाँ एके संगे मंत्र दऽ देलहुँ बैसल बैसल से जते मंत्र ली। आ ओ कहै छथिन जे प्याज खेलासँ ओते पाप नहि लगै छै। कते पाप नहि लगै छै यौ? पद्म पुराण में तऽ देलखिन जे 47 दिन का भीतर यदि मरतै तऽ ओकरा नरक में जाय पड़तै, यदि आइ खेलक तऽ शरीर में रहै छै अंश प्याज लहसुन इत्यादि। ताहि दुआरे अत्यंत सात्विक भाव से संपन्न भऽ कऽ भगवान के भजन करबाक छै। नहि छूटैए, धीरे धीरे छोड़ू, नाम जप करू, धीरे धीरे अपने छूटि जेतै, अपने छूटि जेतै। राजू भैया पूछैत रहे, एगोटे मंत्र लेथिन, लेकिन कहै छथिन जे प्याज लहसुन नहि छोड़ल है। हम कहलियै तखन हुनका कहियौन गुरुजी के छोड़ि देले, हमर सबके जान छोड़ि दिया भाई, अहाँके तऽ कोनो जबरदस्ती नहि करै छियै, एहिमे की दिक्कत छै? कबीर बाबा के बड़ा सुंदर पाती छनि, कबीर बाबा कहै छथिन जे दूटा काज एक संगे नहि भऽ सकैया, एके पक्ष में रही वहां। प्रेम गली अति साकरी, जामे दोन समाए, जब मैं था तब हरि नहीं, जब हरि है मैं ना। भक्तमाल ग्रंथ पढ़ियो अहाँ, भक्तमाल ग्रंथ में देखबै जतेक भगत के कथा छै ओतऽ सबठाम सात्विक भक्त के कथा छै, तामसी भक्त के कथा नहि। जे मन भेल से केलहुँ आ भगवान आबि जेता, भोग लगा लेता, ई संभव नहि छै। सात्विक भाव से संपन्न बनि कऽ रहऽ पड़त। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। ताहि दुआरे अपन मन के पवित्र कऽ लिअ, राग यमन लगा दियौ। बड़ा सुंदर एकटा भजन छै। कोनो भी काज करै छी अहाँ प्रातः काल, सबसँ पहिलुक काज की छियै? सबसँ पहिलुक काज छियै अंगना के बाहर ने, घर के बाहर ने, पवित्र कने, बर्तन मजने, चौका तुका अत्यंत पवित्र कने। तो जाबे हृदय रूपी आंगन पवित्र नहीं हेतै ताबे भगवान केना हेता? रोज झाड़ू लगबऽ पड़तै, भीतरो में झाड़ू लगबऽ पड़ै छै, बाहर में तो झाड़ू लगेबते छी, लेकिन अगर भीतर झाड़ू नहीं लागल काज नहीं चलत। बाहर यदि झाड़ू नहीं लगले तो काज चलि जेतै भाई, लेकिन भीतर तो बड़ जरूरी छै। जंगल में रहे वाला मुनि महात्मा सब कते झाड़ू लगबै छथिन। बैस गेलहुँ भजन करे तब एक एक महीना तक भजन करै छथिन, कियाकि भीतर जे झाड़ू लगा लै छथिन ने तो बाहर झाड़ू लगबे के काज नहीं पड़ै छै। हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, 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 कैसे आएंगे भगवान। हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। निर्मल मन को नहीं सवारा, निर्मल मन को नहीं सवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। हरि बोल। शब्द शब्द पर ध्यान दियो, एक एक शब्द कते सुंदर से सुनियो। हर कोने कलमस कसाय की लगी हुई है ढेरी, हर कोने कलमस कसाय की लगी हुई है ढेरी, नहीं ज्ञान की किरण कहीं भी, हर कोठरी अंधेरी, नहीं ज्ञान की किरण कहीं भी, हर कोठरी अंधेरी, आंगन चौबारा अंधियारा, आंगन चौबारा अंधियारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। अपना सब घर में देखैत हेबै कोन कोन में जे झोल रहै छै तकरा बाहर छियै ने, मकड़ी के जाला लागल रहै छै तऽ ओकरा हटबै छी कि नहि हटबै छी? यदि घर में जाला लागल रहते, गंदगी रहते, तऽ पाहुन केना एतै? ककरो ओहिठमा विवाह होइ छै तऽ कते बात व्यवस्था रहै छै, देखै छियै अहाँ, घरके पवित्र करै छै पूरा। तऽ तहिना हृदयमे सेहो अपवित्रता आबि जाइ छै। यदि घरमे प्रकाशके अभाव होइ छै ने, तऽ मकड़ीके बास भऽ जाइ छै। मकड़ी, मूस, कॉकरोच, छिपकली, ई सब बास कऽ लै छै। तहिना ई शरीरोमे यदि रोज भजन नहि करबै, रोज सत्संग रूपी झाड़ू नहि चलेबै, तऽ तखन अहाँके निंदा करैमे, चुगली करैमे, कुचेष्टा करैमे संसार सबटा अधले लागत। अपन पाप ताप लोकके नहि देखाइ छै। काल्हि अहाँके कहने रही जे पापी व्यक्ति या पुण्यात्मा व्यक्ति केओ भी संसार में छै, ककरो जे चर्चा करै छै व्यक्ति, तऽ चर्चा केलासँ ओकर पाप आबि जाइ छै, अपन पुण्य चलि जाइ छै ओकरा लग। हर कोने कलमश कसाय की लगी हुई है ढेरी, हर कोने कलमश कसाई की लगी हुई है ढेरी, नहीं ज्ञान की किरण कहीं भी, हर कोठरी अंधेरी, नहीं ज्ञान की किरण कहीं भी, हर कोठरी अंधेरी। आंगन चौबारा अंधियारा। अहाँ सब गबै छी कि नहि, खाली सुनै छियै? आंगन चौबारा अंधियारा, आंगन चौबारा चौबारा अंधियारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। जय जय। यदि अहाँके हृदय पवित्र नहीं है, बाहरल नहीं है, सत्संग अहाँ नहीं करै छी, तऽ कोनो भी दीन दुखी के देख के अहाँके हृदय पिघलत नहीं। हृदय हमारा पिघल न पाया जब देखा दुखियारा, हृदय हमारा पिघल न पाया जब देखा दुखियारा, हृदय हमारा पिघल न पाया जब देखा दुखियारा, हृदय हमारा पिघल न पाया जब देखा दुखियारा। किसी पंथ भूले ने हमसे पाया नहीं सहारा, किसी पंथ भूले ने हमसे किया नहीं सहारा। यदि हमरा से ककरो उपकार नहीं भेलै तऽ शरीर लऽ कऽ की हेतै? आइ हम अबैत रही अखने दरभंगा से, विदेशर स्थान से टेम्पुए नहि भेटै छलै एकोटा। आब चली केना आगू? आधा घंटा वेट केलहुँ। आब गेनाइ तऽ छै, तहन मोटरसाइकिले वाला के हाथ देनाइ स्टार्ट केलियै तऽ 10 टा क्रॉस कऽ गेलै, लेकिन बादमे 11 नंबर एकटा गाड़ी रुकलै, तऽ बैसा लेलनि, कहलनि चलू झंझारपुर तक हम जेबै। राजू भैया के फोन केलियनि तऽ विपिन जी फेर उम्हरसँ विदा भेला। तऽ हुनका हमरा पुछलथि, कतऽ जाइ छी महाराज जी? हम कहलियै भागवत कथा छै। अपने करै छी? हम कहलियै हँ। हम कहलियनि अहाँके घर कतऽ भेल? तऽ मधेपुर लगमे। नाम की छी अहाँके? तो नाम मने शरीर के देख के नहीं पता चलल। ओ कहलथि हमर नाम मोहम्मद अब्दुल छी। हाँ, हम बोली बात चलू, अहाँके तऽ भावना तऽ भेल जे महात्मा जी के बैसा लै छी गाड़ी पर। कहलथि नहि बैसेबे टा नहि, हम रोज अनिरुद्ध जी महाराज के कथा सुनै छी रोज, आ बागेश्वर बाबा के। कहलथि हम रोज कथा सुनै छी, रोज सुनै छी। तहन हमरासँ पुछलथि जे अहाँके, हम कहलियै लाइव चलै छै, तऽ हुनका काट देलियै। तऽ हुनकर तऽ इच्छा रहनि एतऽ तक पहुँचा देलियै, लेकिन विपिन जी पहुँच गेल रहथिन। हम कहलियै अहाँ चलि जाउ। यदि शरीर से उपकार नहि भेलै तऽ शरीर लऽ कऽ भेलै की? तो कहलथि यौ सरकार, हम तऽ सबके चढ़ा लै छी, लेकिन हमरा लोक नहि चढ़बैत रहै। सुखी है करुणा की धारा, सुखी है करुणा की धारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। अंदर के पट खोल देख ले, ईश्वर पास मिलेगा। अंदर के पट खोल देख ले, ईश्वर पास मिलेगा। अंदर के पट खोल देख ले, ईश्वर पास मिलेगा। अंदर के पट खोल देख ले, ईश्वर पास मिलेगा। घूंघट के पट खोल तो है पिया मिलेंगे। अंदर के पट खोल देख ले, ईश्वर पास मिलेगा। अंदर के पट खोल देख ले, ईश्वर पास मिलेगा। हर प्राणी में ही परमेश्वर का आभास मिलेगा। हर प्राणी में ही ईश्वर का आभास मिलेगा। सच्चे मन से नहीं पुकारा, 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 कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, आइए, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे। राधे। निर्मल मन हो तो रघुनायक शबरी के घर जाते। निर्मल मन हो तो रघुनायक शबरी के घर जाते। श्याम सूर की बाह पकड़ कर साग विदुर घर खाते। श्याम सूर की बाह पकड़ कर साग विदुर घर खाते। दुर्योधन के घर में भगवान भोजन के रिएक्ट कऽ देलखिन आ दुर्योधन भगवान के सौमैत छथिन। तखन सौमैत के लेल 56 भोग तैयार छै। भगवान के बेटा शाम्ब के आ दुर्योधन के बेटी लक्ष्मणा दोनों के प्रेम भऽ गेलनि, बियाह कऽ लेलखिन, सौमैत भेलखिन ने। लेकिन सौमैत के घर के 56 भोग भगवान रिएक्ट कऽ देलखिन, कियाकि वैष्णवता नहि रहे, पवित्रता नहि रहे। आ लोक कहै छै सरकार हमहूँ सब हमर सबके घर के बर्तन पवित्र छै, अहाँ कहला से पवित्र थोड़े भऽ जेतै। जाबे भगवान के भोग लगे के लायक नहीं है ताबे पवित्र नहीं भऽ सकैया। भगवान के भोग लगबै के लायक यदि नहीं तो पवित्रता नहीं। अपन अपन मुंह अपन प्रशंसा नहीं करबाक चाही। हमर सबके गाँव महिनाथपुर, अहाँ चलू तऽ जाके देखबै जे हमरा गाँव के मल्लाह सब सेहो वैष्णव छथि। असगुन वैष्णव, मौन वाला वैष्णव नहीं, कंटीधारी तिलकधारी एकदम विधिवत खूब वैष्णव अहाँके भेटता। ठीक है भैया जी, अहाँके मलहू भेटल रहत ना? मलहू वैष्णव रहथिन कि नहीं? तिलकधारी एकदम पवित्र से। तऽ हम अहाँ चाननमे कटौती कऽ सकै छी। चाननमे देखलियै केओ कटौती करे? निर्मल मन हो तो रघुनायक शबरी के घर जाते। निर्मल मन हो तो रघुनायक शबरी के घर जाते। श्याम सूर की बाह पकड़ कर साग विदुर घर खाते। श्याम सूर के बाह पकड़ कर साग विदुर घर खाते। इस पर हमने नहीं विचारा, इस पर हमने नहीं विचारा, इस पर तुमने नहीं विचारा, इस पर तुमने हरि बोल। नहीं विचारा। कैसे आएंगे भगवान, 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 कैसे आएंगे भगवान। हमने आंगन नहीं बुहारा, निर्मल मन को नहीं सवारा। जखन सामान्य व्यक्ति के चावल नहीं पचै छै, लोक कहै छै भात नहीं खायब, रोटी खायब, पूरी नहीं खायब, मिठाई नहीं खायब, तेल मसाला नहीं खायब, तऽ जे पवित्र चीज छै से अहाँके नहीं पचि रहल है। ओ काट फूस अहाँके पचत, अंट संट पचत अहाँके शरीर में, शरीर के लेल बनले। ताहि दुआरे सात्विकता अपना लिअ, सात्विकता। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। प्राचीन बरही के पुत्र प्रचेतागण, प्रचेतागण भगवान को परम तपस्या केलखिन। गौरी शंकर भगवान कहै छथिन प्रचेतागण के, स्वधर्म निष्ठा सत जन्म भी पुमान विरंचितामेति ततः परम हिमाम अव्याकृतम भागवतोत वैष्णवम पदम यथाहम विउधाग्रते। ब्रह्मलोक जय में 100 जन्म लगी छे, शिवलोक जय में 200 जन्म व्यक्ति के जन्म धारण करऽ पड़ी छे, एते कठिन छे। लेकिन भगवान के धाम यदि जवा के गोपाल जी के सेवा कर लिया, कनी माखन खुआ दियो, कनी मिश्री खुआ दियो, उतनी में भगवान आका तऽ चलू आओ हमरा से, भगवान लग चलि जाइ छथिन। बेर खुआ के सबरी मैया बैकुंठ में रजिस्ट्री करवा लेलखिन। बेर खुआ के, बथुआ साग खुआ के विदुर जी महाराज गोलोक धाम में अपन सिंहासन पक्का कऽ लेलखिन, साग खुआ के। एहन अन्य अन्य देवी देवता के रंग बिरंग के चीज सब देबऽ पड़ै छै। ई नहि देबनि तऽ एना भऽ जायत, ई नहि देबनि तऽ एना भऽ जायत, छै कि नहि महाराज? आइ तक अहाँ देखो रामकृष्ण भगवान के लेल कतौ ई लिखल कतौ भी समाज में जे ई जे नहि देबनि तऽ नहि धारत, अनर्थ भऽ जायत, छै कतौ? रामनवमी घर में नहि बनायब तऽ एना भऽ जायत, कृष्णाष्टमी नहि मनायब तऽ एना भऽ जायत। आ तेहन तेहन देवता सब छथिन, की की मंगैत रहै छथिन, ई नहि देबऽ तऽ एना कऽ देबऽ। बात बुझि रहल छियै? हम संकेत कऽ रहल छी केवल। स्थान तऽ भगवती के छै, ताहि दुआरे सात्विकता जरूरी छै। हिनके पुत्र भेलखिन दक्ष प्रजापति। ई भगवान शंकर के ससुर महाराज छियै। हिनकर पुनर्जन्म भेलनि। भगवान के तपस्या कऽ के 11,000 पुत्र के जन्म देलखिन, लेकिन सबके नारद बाबा बाबाजी बना देलखिन। नारद बाबा के श्राप दऽ देलखिन दक्ष प्रजापति, जे एहिसँ कतौ 2 घड़ी से बेसी टिकबे नहि करब। नारद बाबा कहलखिन खूब नीक काज केलहुँ अहाँ, नीक काज। महात्मा जे होइ छै ओ श्राप के गैर के प्रति उत्तर नहि दै छथिन। दक्ष प्रजापति मोने मोन कहै छथिन नारद जी असली महात्मा छै। एते काल तऽ होइ छला जे महात्मा नहि ढोंग करै छथि, लेकिन आब बुझि गेलनि जे असली महात्मा छियै। आब दक्ष प्रजापति 60 गो बेटी के जन्म दिलखिन, जाहिमे 10 टा बेटी धर्म के, 13 टा कश्यप के, 27 टा चंद्रमा, 2 टा भूत, 2 टा कृशास्त्र, 2 टा अंगिरा और 4 गो द्राक्षधारी कश्यप के दिलखिन। हिनकर जे 60 गो बेटी ओकरे पूरा वंश अखन संपूर्ण विश्व में छथि। संपूर्ण विश्व में जे कोनो भी चीज देख रहल छी अहाँ, चाहे वो मनुख हो, जानवर हो, पशु हो, पक्षी हो, कीट फतिंगा हो, देवता हो, दानव हो, गाछ वृक्ष हो, सबटा दक्ष प्रजापति के नेत नातिन छियै। आ सबसे बेसी तो ओहि समय में कश्यप ऋषि के संतान भेलै, ताहि दुआरे काश्यपी सृष्टि के नाम से विख्यात भऽ गेलै। ब्रह्मा जी के सृष्टि गौण भऽ गेलै, ब्रह्मा जी के सृष्टि नहि, काश्यपी सृष्टि पूरा। यदि अहाँके अपन गोत्र नहि बुझल है आ यदि केओ पूछि देलक अहाँके तऽ कहियो हम काश्यप गोत्र छी तऽ दोख नहि लागत। अहाँके गोत्र किछु आओर छी, सांडिल्य हैत, वत्स हैत, भारद्वाज हैत, जे किछु, लेकिन यदि अहाँ केओ पूछलक आ मोन नहि पड़ि रहल है तऽ कहियो काश्यप गोत्री छी, कियाकि काश्यपे सृष्टि सबसे पहिलुक सृष्टि छी, ओहिके बाद गोत्र इत्यादि के परंपरा। तैं दुनिया में सबसे बेसी काश्यप गोत्री व्यक्ति छै, सबसे बेसी। तैं काश्यप गोत्र वाला लड़का लड़की के विवाह में बड़ा कठिनता होइत रहै छै, जते जाओ गप करै लए कहत काश्यप गोत्री छै अधिक मात्रा में। यहाँ वंश में आगू आबि कऽ विश्वरूप के जन्म भेलनि। विश्वरूप नारायण कवच के महान विद्वान रहथि। देवराज इंद्र को नारायण कवच के ज्ञान दिलखिन, लेकिन स्वार्थी व्यक्ति के कतबो किछु उपकार कऽ देबै अहाँ, ओ अहाँके उपकार के नहि मानै छै, ओकरा कृतघ्न कहल जाइ छै। कृतघ्न मने की भेलै? जे उपकारो के याद नहि करे ओकरे नाम छै कृतघ्न। आ सनातन धर्म की छी? कृते तत्प्रति कर्तव्यम एस धर्म सनातन। जो किए गए उपकार को याद रखता है उसे सनातन धर्म कहते हैं। जकरा से हमरा उपकार भेल ओकर याद रखबै जे हमरा उपकार केने छथि, लेकिन उपकार के लोग याद नहीं करै छै, अपकार के याद रखै छै लोग। देवराजेंद्र मारि देलखिन विश्वरूप के, जेना सुनै तऽ शाहजहां ताजमहल के बनबै वाला के हाथ काटि देलखिन। लेकिन सनातन धर्म के देखियौ अहाँ, वर्तमान परिपाटी राजा रामचंद्र जी के भव्य मंदिर के निर्माण अयोध्या में भऽ रहल छनि और प्रधानमंत्री जी अपना हाथ से ओहि मजदूर के पुरस्कार देलखिन, ओहि मजदूर के संगे बैस के भोजन केलखिन। एहन राजा दिग दिगंत तक ओकर नाम और यश रहै छै। बात बुझि रहल छै? अहाँ सुनैत हेबै शाहजहां मुमताज महल के याद में ताजमहल बना देलकै, बड़ा प्रेम रहे, ताहि दुआरे देखैत हेबै प्रेमी प्रेमिका जोड़ा से, पति पत्नी प्रेमी प्रेमिका से ताजमहल में जाके फोटो झिकबै छै, प्रेमक प्रतीक छै। तऽ कनि पढ़ि लेबै कनि इतिहास के, ये मुमताज महल के कोख से कते बच्चा भेलै ओकरा, 14 टा 15 टा ओकरा संतान भेलै। संताने होय के कारण ओकर मौत भऽ गेलै। एकटा बच्चा है तुरंत बच्चा भऽ जाय, फेर बच्चा है फेर बच्चा भऽ जाय, लगातार बहुत अवस्था कम रहनि मुमताज के। बहुत संतान होय के कारण ओ रोगग्रस्त भऽ गेलखिन, मरि गेलखिन। ई प्रेम नहीं छियै, असली प्रेम छियै जे भगवान जानकी जी से करै छथिन। जानकी जी के रक्षा करे के लेल समुद्र पर भगवान पुल बना देलखिन। एकटा नारी के मर्यादा के रक्षा करे के लेल, इज्जत के रक्षा करे के लेल समुद्र पर पुल बना के लंका में जाकर डंका बजा देलखिन। ई भेलै असली प्रेम। यदि पति पत्नी के जवाब के तऽ रामेश्वरम जाओ, आगरा में जाके एना के पकड़ के एना के फोटो लोल के पकड़ के घिचला से किछु नहीं वाला। असली प्रेम ओ छै। देवराजेंद्र मारि देलखिन किए? कियाकि विश्वरूप राक्षसों के किछु ने किछु आहुति दऽ दै छलखिन यज्ञ में। देवता के तऽ दैते छलखिन, दानवो के दऽ दै छलखिन। हिनकर मौत से हिनकर पिता के बड़ा कष्ट भेलनि। यज्ञ कऽ के वृत्रासुर के प्रकट कऽ देलखिन। वृत्रासुर देवराजेंद्र के स्वर्ग छीन लेलखिन। इंद्र पश्चाताप करैत ब्रह्मा जी लग में गेलथि। ब्रह्मा जी बड फटकार लगेलखिन, जहाँ अपन गुरु के अपमान केलियनि तकरे अहाँके दंड है। ब्रह्मा यदि अप्रसन्न भऽ जेता तऽ भगवान मना दै छथिन, भगवान अप्रसन्न भऽ जाइ छथिन तऽ महादेव मना दै छथिन। यदि तीनू देव अप्रसन्न छै तऽ गुरुजी मना दै छथिन, आ गुरुजी यदि अप्रसन्न भऽ गेला तऽ वज्र लेपो भविष्य यदि केओ नहि मना सकैए। ताहि दुआरे गुरुके अपमान नहि करियनि। गुरुमे कखनो मनुष्य बुद्धि नहि देखबाक चाही व्यक्तिके। हमर गुरुजी तऽ किछु बुझिते नहि छथिन, एहन तरहक बात कखनो भूलो चूक से नहि बजबाक चाही। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वर, साक्षात पर ब्रह्म हमर गुरुजी छिया, ई बुझि कऽ हुनकर सेवा करबाक चाही। भगवान सबरी मैया कहै छथिन, मोते अधिक गुरही जिय जानी। गुरुपद पंकज सेवा तीसरी भगति अमान। नवधा भक्ति में तेसर भक्ति छियै गुरुजी के भक्ति, गुरुजी के सेवा भगवानों से बेसी बुझि के, भगवानों से सर्वोपरि बुझि के गुरु के, गुरु के प्रति कखनो निंदा नहीं सुनबा के, गुरु के सदैव प्रशंसा मान जस बढ़ेबा के ई विचार करबा छै। ब्रह्मा जी के दया लगलनि, कहलखिन जाओ दधीची बाबा के देह से हड्डी मांगि के लाओ। दधीची बाबा देह के हड्डी देलखिन, हड्डी से वज्र बनलै, ओ वज्र के द्वारा वृत्रासुर के मौत भेलै। वृत्रासुर परम भक्त रहथिन भगवान के। एहिसँ पूर्व बेलौन में कथा भेल रही तो विस्तार से यूट्यूब पर में चैनल पर देल छै। अहाँ सब यूट्यूब देखै छियै कि नहि? मोबाइल चलबै छियै? यूट्यूब पर में चैनल सेहो चलै छै live telecast. Natwar Narayan Das ji Maharaj official page छै, ओहि पर में सेहो जाके सर्च कऽ के सुनी, ओकरा सब्सक्राइब करी। कोनो तरहक जिज्ञासा रहै तऽ ओहिमे कमेंट करी। और फेसबुक पेज ओ वएह नाम से चलै छै। कोनो भी तरहक समस्या रहै तऽ ओहि पर मे अहाँ मैसेज कऽ सकै छी। व्हाट्सएप नंबर चलैत रहै छै दूटा, ओहि पर अहाँ डायरेक्ट कोनो भी चीज पूछि सकै छी। परीक्षित जी महाराज प्रश्न केलखिन जे वृत्रासुर के एहन जे परम गति भेटलनि से केना भेटलनि? हम बुझऽ चाहै छी ई पूर्व जन्म के रहत से हमरा कहू। और जे एहन भयंकर वीर रहत जे इंद्र तक के मोहित कऽ देने रहथिन। सुखदेव भगवान सुना रहल छथिन, शृणुक्वा बहितो राजन इतिहासम इमं यथा श्रुतम द्वैपायन मुखा नारदाद देवलादपि। सुखदेव भगवान कहै छथिन ई कथा हमरा अपन पूज्य पिताश्री देवर्षि नारद जी और महर्षि देवल जी के मुखारबिंद से सुने के लिए भेटल रहे। प्राचीन काल में सूरसेन देश में, मथुरा देश में एकटा राजा रहथिन जिनकर नाम रहनि चित्रकेतु। चित्रकेतु के 1 करोड़ पत्नी रहे। कते पत्नी रहे? 1 करोड़। अभी 1 करोड़ पत्नी केना भऽ गेलनि हिनका? ई पूर्व जन्म में व्याधा रहथिन, व्याधा। और ई की करथिन तऽ जंगल में जे छै से जानवर सबके मारे के लेल आगि लगा दै छलखिन, जानवर सब मरि जाय। अहाँ देखैत हेबै जे ऊँचका ऊँचका जे माटिक ढेरी होइ छै महाराज जी, ओहिमे चुट्टी सब रहै छै। ओ जंगल में जे आगि लगेलखिन से 1 करोड़ चुट्टी मरि गेलै, जरि कऽ राख भऽ गेलै। वएह चुट्टी सब बदला लै दुआरे अगिला जन्म हिनकर पत्नी बनि कऽ आबि गेलै। 1 करोड़ कनिया चुट्टी रहे पिछला जन्म में। ई जरूरी नहीं छै जे अहाँके पत्नी अहाँके सुखे दै लए आयल हेता, सिरिंच लऽ कऽ खूनो निकाले लए आबि जाइ छै। जरूरी नहीं छै अहाँके जे बर छथि से अहाँके हितैषी छथि, बस के दुश्मनो हेता पूर्व होइ छै ने, लोक कहै छै ने बर हमरा बड़ मारे, बस के पूर्व जन्म अहूँ मारने हेबै। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा। 1 करोड़ चुट्टी पत्नी बन के आबि गेलखिन। जैसे अत्यंत पवित्र मती जे पत्नी रहथिन इंद्रद्युति, बड़ा पवित्र मती रहथिन। यद्यपि राजा समर्थवान रहत, लेकिन तैयो एकोटा संतान नहीं भेलै। संतान के कष्ट में बड़ा व्याकुल रहथिन। एक दिन अंगिरा ऋषि इनका द्वार पर एलखिन। अंगिरा ऋषि के चरण पकड़ के, सरकार हमर वंश केना बढ़ते, इस सल्तनत के रक्षा करते? अंगिरा ऋषि कहलखिन, देखियो अहाँ क्या संतान के चक्कर में छी, भजन करू, भजन करू, भजन से सब चीज भऽ जेतै। नहीं सरकार, हमरा संतान दऽ दिअ। अंगिरा ऋषि एकटा फल निकालि के देलखिन, कहलखिन ई फल से संतान जरूर हैत, लेकिन एहिसँ अहाँके सुख और दुख दुनू चीज हैत, सुखो भेटत और दुखो भेटत। ओ फल अपन पत्नी के दऽ देलखिन, जिनका सबसे बेसी मानै छलखिन। आब और जे 99,99,999 टा जे पत्नी सब, ओ सब अत्यंत रुष्ट भऽ गेलनि। एकेटा पत्नी के किया, हमरा किया नहि, हमरा किया नहि? रानी गर्भवती भेलखिन, सुंदर बच्चा भेलनि, लेकिन और रानी सब सबटा के डाह भऽ गेलै और ईर्ष्या में आबि कऽ बच्चा के जहर दऽ के मारि देलकै सब रानी। सौतीन सब बच्चा के आँखि उनटि गेलै जहर से। अब राजा रानी कानि रहल छथि। ओहि काल में देवर्षि नारद जी अंगिरा ऋषि घुमैत घुमैत एलखिन, चरण पकड़ि लेलखिन। राजा, देखियौ हमरा एहन दुर्भाग्य जे हमर पुत्र मरि गेल। देवर्षि नारद जी बड़ ज्ञान देलखिन, लेकिन ज्ञान तऽ काज नहि करै छै जखन मोह पकड़ि लै छै तखन। मोह सकल व्याधिन कर शूला। संसार के जते बीमारी तकर जड़ि छियै मोह। देवर्षि नारद जी तुरंत ओहि आत्मा के बजेलखिन, जीवात्मा के। ओ जे बच्चा मरल रहे से एलै। नारद जी प्रार्थना केलखिन, बच्चा अहाँ पुनः एहि शरीर में प्रवेश कऽ जाउ, अहाँके माता पिता बड़ व्याकुल छै। तो बच्चा कहलकै जे हमरा जी कहि रहल छथि बड़ व्याकुल छथि, समरी कोन जन्मक माय बाप छिया? कोनो एक बेर हमर जन्म भेलै, एक बेर हिनकर बेटा भेलनि से एते मोह भऽ गेलनि, हजारों बेर हमर ई बेटा भेल हेता, ताहि दुआरे आब हमरा एहि चक्करमे नहि पड़बाक अइ, आब तऽ हमर मुक्ति भऽ गेलै। मने जकरा जकरा लेल हम कनि कनि के बीपी बढ़ा लै छी, शुगर बढ़ा लै छी, आँखि धसा लै छी, केओ जे मरि जाइ छै, खनाइए नहि खायब आब, सिंगारे नहि करब आब, कपड़े नहि पहिरब आब, ओ व्यक्ति के अहाँके टेंशन नहि छै मरला के बाद, अहाँके टेंशन है ओकर, ओ अत्यंत गदगद रहै छै भाई। आब तऽ महाराज चित्रकेतु के मोह समाप्त भऽ गेलनि। देवर्षि नारद जी से दीक्षा मंत्र ग्रहण कऽ लेलनि और ततेक भजन केलखिन जे भजन के प्रभाव से ई विद्याधर भऽ गेलखिन देवता। हिनका एकटा पुष्पक विमान भेट गेलनि, ऊपर घूमऽ लगलथि, सर्वत्र विचरण करै छथि। एक दिन घूमैत घूमैत पहुंच गेलखिन कैलाश पर्वत पर में। कैलाश पर्वत पर में ओहि काल में देखलखिन गौरी शंकर भगवान बैसल रहथिन सिंहासन पर और गौरी शंकर बाबा के बाया जांग पर में माँ पार्वती बैसै छथिन। ई स्थान उनके छियै। पार्वती जी के कोड़ा में लऽ कऽ बैसै छथिन भगवान। भोला बाबा के दूगो विवाह जे छनि बड़ा अलौकिक छै। एकटा गंगा से सेहो भोला बाबा के विवाह भेल छै और एकटा पार्वती मैया से, और दुनू सहोदर बहिने छथिन। हिमांचल राज के बेटी छथिन गंगा, हिमालय से प्रकट होइ छथिन। तो गंगा से विवाह केला के बाद गंगा के माथा पर बैसा लेलखिन। लोग कहलखिन देखियो कनिया के कपाट पर बैसे नहीं छै। भोला बाबा कहलखिन ई कनिया नहीं, साक्षात भगवान के चरण से प्रकट भेल गंगा जी छथिन, तो चरणामृत के माथे पर चढ़ेबाक चाही, नीचा नहीं। तै मस्तक से और पार्वती मैया के कोरा में लऽ कऽ बैसलखिन, तऽ लोक सेहो कुचिष्टा केलकनि। लोक तऽ कुचिष्टा करे वाला तऽ होइते छै। कोरा में लऽ कऽ बैसल छथिन तऽ कहलखिन, ई भगवान के परम भक्त छै, हमरा से राम कथा पुछलथि, राम कथा सुनलथि, अमर कथा, भागवत कथा। तऽ भगवान के भक्त के तऽ कोरा में लऽ कऽ बैसबाक चाही। तैं पार्वती जी के कोरा में लऽ कऽ बैसै छथिन। यश्यांके च विभाति भूधर सुता देवा पगा मस्तके। यश्यांके च विभाति भूधर सुता, भूधर मने हिमालय, सुता मने बेटी, जिनकर अंक में, अंक मने कोरा, रामचरितमानस में छै वर्णन। यश्यांके च विभाति भूधर सुता देवा पगा मस्तके। देवा पगा मने गंगा, गंगा मस्तक पर। लेकिन ई चीज दुनिया के नीक लगते है? अहाँ के जे प्रेम रहत तऽ दुनिया के नीक लगते है? ओकरा तऽ जहर भऽ जाइ छै। प्रेम करू सेहो जहर, मारि करू सेहो जहर। दुनिया अजीब छै। चित्रकेतु देखलखिन जे सभा में बैसल सनकादिक ऋषि सब, पार्वती जी जंग जंघा पर बैसल, अपमानित करऽ लगलखिन, हे पार्वती मैया, अहाँ की शोभा नहीं दी? पार्वती जी कहलखिन, अखनो तक अगर मनुष्य वाला बुद्धि छै। भले ही भक्त भऽ गेलै, सिद्धि प्राप्त भऽ गेलै एकरा, लेकिन अखनो एकर मन में जे छै से मनुखे वाला भाव छै। भगवानों के नहि देखबै? भगवानों के नाम लऽ कऽ लोक सब कुचेष्टा करैत रहत। सावधान! संत के कुचेष्टा नहि, भगवान के कुचेष्टा नहि, भगवानक नाम के कुचेष्टा नहि, कखनो भी भूल चूक से नहि। पार्वती जी श्राप दऽ देलखिन, राक्षस भऽ जो। वएह राक्षस भेलखिन वृत्रासुर। महादेव के कष्ट भेलनि तऽ महादेव कहलखिन जे अहाँ जे श्राप दऽ देलियनि, ई भगवान के भक्त छथिन, कनि किछु अनुग्रह सेहो करियौन। तो वरदान देलखिन पार्वती मैया जे राक्षस जरूर हेतै, लेकिन हिनकर बुद्धि में भक्ति जरूर रहते। वह भक्ति से हिनकर उद्धार भेलनि। तो भले कोनो भी कुल में जन्म ली, कोनो भी जाति में जन्म ली, कोनो भी देश में जन्म ली, तो देश ने, कुल ने, जाति ने महत्व कथी के छै? महत्व ई छै जे भगवान के प्रति श्रद्धा अहाँके कतेक है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। चाहे कतौ रही, चाहे कोनो अवस्था में रही राजकुमार भैया, लेकिन भगवान करी, भगवान को भक्ति करी। जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो, राधा रमण, राधा रमण, राधा रमण कहो। जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो, राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो, जिस देश देश में, जिस वेश में, परिवेश में रहो, राधा रमन, राधा रमन, राधा रमन, राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। हरि बोल। रंग में, इस संग में, जिस ढंग